एक गो दिल छै दू दू गो जान, केकरा रखियै हो भगवान। ने हम तऽ हमरे पे मरै छै, जनियो रोज फोन करै छै, मुश्किलमे डोलै छै परान। एक गो के ने मालिक, ए मलकाय के ने मालिक यौ, सब चलि गेल छै जेना तोड़ मौसरी उखाड़े लए, बादाम उखाड़े लए। 3 किलो चाउर अखनी तकमे भेल है मालिक। हाँ। छियै ने? हाँ, छबे करै। दिअ ने भिखारी के। आ एहन देह दशा छ, कमाइयो कए खेबह तऽ नहि हेतऽ। हठा कठा कोनो अबल छ? आइ काल्हि लोकके जन नहि भेटै छै, एना भीख दुआरे दुआरे मांगने फिरै छ। मालिक, हमरा सबके तऽ गामे घर छै, भटवा छियै। हमरा सबके तऽ मनिए चनिए के गुजर, हमरो के कोनो खेत पथार छै? आदत बनि गेल छ तोर के, सएह ने? हमरो के सदियों से परंपरा केहनो मजबूत, केहनो जवान छै तऽ मालिक मनिए चनिए। जाबा ओ शुद्ध माने भीख नहि मांगे ताबे तोर के पेट नहि भरै छ, सएह ने? मनिए के खाय पड़तै। ले जा। जा भाई। जा जा, निके रहिए, जा। छियै ने घरमा मलकान? सुन पगली रे, पागल कहैया जवाना, मन कर मार जाई। दिया मलकान को। बड़ी गाबै छलै, गाबू ने। की करबै मलकान, हमरा सबके भिखारी बटवा, हमरा सबके गरीबे के मंगिए। गाबू ने, गाबू ने, बड़ नीक लागै सुनै, गाबू ने। नीक लगा? हँ, गाबू ने। अच्छा, कुछ खाय लए दिअ पड़त, हमरा भूख हे बड़ जोर। अहाँके हम सब चीज देबै, अहाँ कहियो ने पहिले। मन कर मार जाइब नाता जहर खाई, सुन सुन लोग बाक ताना है। सुन पगली रे, पागल कहैया जमाना, सुन पगली रे। मलका, की कहब, ई भीतर से दिल से गाबै। हे यौ, अहाँ यौ नहि काम नहि काम नहि, लिअ बैसू, लिअ। रहन दियौ, एहिठिना नीचे मे बैठे नहि छियै। बैसू, बैसू। हमरा सबके जोगी फकीर भिखारी के कोन इज्जत, कतौ बैठ के खा लेब। बैसू। आहा, भगवान, यहाँ बहुत शिक्षित परिवार घर के। भूख लागल यऽ? बहुत भूख लगल, 5-6 दिन से नहि भोजन भेल। आहा, देख हे भगवान, कते विचार के छै, कते बुधियार छै। आसन देलक, पीढ़िया देलक बैठे। ले, पैसा राखि लो ने। ध्यान दियौ मलकान, सबटा दए दियौ। लिअ, इहो ले। भगवान अपने के भला कर। हाँ हाँ, पान दिया मलकान को। अगर पान दिया मलकान। ले ले। मलकान, के सब यऽ घर पर? कोई नहीं यऽ? नहि, घर पर कोइ नहि छै। कोन काम करिए घर वाला यहाँ? कोन काम करिए घर वाला, कतऽ यऽ? हमर घर, हमरा हमर बात छोड़ू, अहाँके अपन एड्रेस दियौ ने। मतलब कतऽ रहै छियै, कथी लए ई सब बनलियै, की करै छियै, की कारणसँ बनलियै, से अहाँ अपन कहियौ ने। की करब मलकान? हमर बहुत लम्बा कहानी। कहबै कोइ कहने से ने बुझै छै। अहाँ कहू ने, कथी कारण से अहाँ एना भेलियै? की कारण यऽ? कोनो हमर खानदानी नहि छै भीख दुख मांगने, दुआर दुआर भीख मांगि कऽ खायके खानदानी नहि छै। हमरो घर परिवार रहए मिलके। हमरो विवाह भेल छल, हमरो शादी भेल छल, हमरो घरवाली रहै, हमर भाय रहए, भौजाइ रहए। बाप माय नहि रहै, छोटेमे मरि गेल। मलकै हे हमरा बेर रहै छै, ताहि दुआरे हमरा खा दिअ। की कहब कहाँ? कौन है और कौन खेबो करो? कौन पहिले कते दिना भूखल छै, कोइ खाइ नहि। कहू ने। समय साल एहन यऽ, भाय हमरा से गदारी के फेर के नहि कानू ने, नहि कानू, नहि कानू। की कहू ने पहिले हमरा। भाय गदारी कए कऽ हमरा घरसँ बाहर कए देलक। कोनो कोनो एहन अफजस लगा कऽ, कलंक लगा कऽ घरसँ बाहर कए देलक। बियाह भेल रहा? हँ। तऽ घर वाले कतऽ यऽ? घरवाली हमर बात नहि पतिया, भाइये भौजाइके बात सुनलक, हमरा नहि मान सम्मान केलक, नहि समझि सकल। वही एहन सब जोगी भए गेल, ओ भिखमंगा भए गेल। बड सुन्दर घरवाली रे। कोन काम करैत से? नहि, हम तऽ घरे पर रही। अहन बाबा हमर घरवाली। हमरा ने का या हमरो घर वाला सेम आही नाइत रहे, बुझलियै? आ सेम हमरो हमरो घर वाला आही नाइत रहे। हमरे नाइत रहा। सेम। कहू मर। आही ना, सेम हमरो घर वाला रहे, आही नाइत रहे। हे कोई भगवान दुनिया में छै ना। सुन, कहै छी ओ अहाँ जे गीत गाबै छलियै तऽ मतलब गीत अहाँ कहिया से गाबै छियै? की कहू मलका, ओ गीत तऽ हम जहिया से हमरा होश एलै, ठकान एलै, तहिये से गाबै छी। हमर घरवाली के ई गीत बड पसंद मलकै। अरे हमरो घर वाला ई गीत गाम गाम बुलै छै, टहलै छै जे कहीं हेतै जिंदा सुनू ने, कहै छी तऽ हमर पुकार सुनि लेत। सुनू ने, कहै छी सुनू ने, हमरो घर वाला ई गीत बड गाबै। ए सुनू ने, हम सेम अहें गीत गाबै, एना स्वर रहे, बुझलियै? अहिना गाबैत रहै। अहिना हेतै गाबै। आवाज एके रंग मिलै। सुनू ने, कहै छी अहाँ घर वाले कतऽ के रहे? की कहब मलका, हे हमरा खा दिअ, हमरा बेर होइ छै, भूख लागल। कहू ने, कतऽ के रहे घर वाले? हर कोई हमरे घर वाला छै। कौन कतऽ के रहे घर वाले, कहू ने। हमर घरवाली बाजार के रहे। हाँ। घरवाली के नाम दुलारी रहे। दुलारी रहा? कथी लए कानै छी? कथी लए मरि कानै छी? नहि कानू, कथी भेल अहाँके? सुनू ने, कहै छी नहि कानू। यहाँके नाम दुलारिये छियै, दुलारी छी। यही छै हमर दुलारी। यहाँ खातिर हम जोगी फकीर भीख मंगा दुनिया संसार में वर्णन करै। सुनू ना, आब नहि कानू, आब नहि कानू, आब सुनू ने, कहै छी नहि जेबै। सुनू ने, नहि कानू ने, नहि कानू, कथी लए कानै छियै? सुनू ने, भगवान के व्यवहार है, करे के व्यवहार है हमरा बने के। आब हम एकठिना रह सकै नहीं रहब। या हम यहाँ बगैर एको मिनट नहीं रहब। छोड़ दे चाहे तो सब चीज, आइ सब चीर चार के फेंक दियो, छोड़ दियो। नहीं जेबै। हे भगवान, ई घर कहिया बनेलिए? हम चल गेलियै तऽ हूँ? छोड़, फेंक दे।